एते मोट लागल रहै छै चंडेली दैत रहतै आ काज नहि सुझाइ छै आइ अपन तकर बाद एकरा हम पुरखासँ भेंट करै ओहो मोहतरमा, बाहरे ले नहि रग रहैया, लेकिन बाहरल बाटे पैर रखै ले रग रहैया, चलै ले रग रहैया। आँय? तऽ अंगना घर में पैर नहीं रखते तऽ कतऽ रखते लोग? आ भिनसर उठि के झाड़ू लगा देबै तऽ देखिया। कल पर बाटी अथी बाल्टी ओहराल छली तऽ कहलियै लऽ दे। हाँ, कहै छै कि हल्लू काम बहु करे आ कदिन मांगे चुम्मा से पैर। आँय, बाल्टी ओंघरायल रहै छै से देखैत रहै छै, झाड़ू फेकल रहै छै से देखैत रहै छै, लेकिन काज नहि सुझैया अहाँके। आँय? एना किया बजै छी? साउस छी ने अहाँके, जे होइए हमरा से करबे करै छियै। साउस छी बुढ़िया बाबू तऽ कथी करियौ? तोरा आरती देखाइयौ, आरती देखैयौ? आँय, चल झाड़ू पकड़, झाड़ू लगा, लगा झाड़ू। बुझाइ छै जेना हमे पुतोह रहियै, हमर साउस छी। नहि, जरा टबर टबर कर तखनी लोल फोड़ि देबू, लोले फोड़ि देबू। सेहो कह देलहुँ तऽ झाड़ू लगा चुपचाप। साउस छी तऽ कथी करबी तोरा? आँय, साउस छ, साउस जकाँ रह, समझ गेली? पुतोह बने के कोशिश नहि करिहे। तोरा पता छौ ने आइ काल्हि के जमाना केहन एलै हँ? आँय, जखनी घरमे पुतोह अबै छै तऽ पुतोह के हुकुम चलै छै, बुझली? की बात छै? बुझाइ छै बूढ़े बूढ़े हमरे राज रहे, हमही राजगद्दी पर की भेल? बैठल रहे। कथी भेलै? अंगना घर बाहर चली, हम बाल्टी लऽ के कल पर से एलियै, एतऽ राख देली तऽ कहै छै हमरा बाहर में तू पैर रखबे, तोरी मजल काल्हि पड़ै छै। आब से के कहि सब खिस्सा से कथी करतौ हमरा? कथी करतौ हमरा? उड़ा देतौ? हाँ, कन बुढ़वा के कबर बजैले जे लोल पकड़ के अखन धोखा चीर दै छियौ की? हे, मुँह सम्हारि कऽ बात करू, बुझलियै ने? कथी मुँह देखै छी सम्हारि? बड़ा बकर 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 कथी केने मुँह छी। सम्हारि कऽ बात हैं? करू? लाज नहि होइया? ई के अछि अहाँके? तोरा बेसी लाज होइ छौ बुढ़बा मनसा? तोरा बेसी लाज होइ छौ? हाँ, तऽ लाज होइ छौ तऽ मुँह झप बैठल रह ने, मुँह झप बैठल रह ने, बैठल रह ने घरमे, घरमे साड़ी पहिने रह ने। बाप रे बाप। तो कबर बजबी कर गर्दनिया बोले छोड़ा तऽ बुढ़बा तोरा की करै छै जे बुढ़बा के तू मारै छै? बाल लगै ले आबै छथिन बालगर। नीक नहि हेता, सास ससुर के जेना बेइज्जत करै छ, मारै छ, नीक नहि हेता, भगवान नीक नहि करता तोरा। तोरा नीक भेल ना पहिले? अरे, हम तऽ मरे वाला छी, नीके हेतै हमरा, लेकिन तोरा नीक नहि हेता। मर ना जो, दुनू जी का कथी करै छी? हमरा करेजा पर मूंग धरै छी कि? छोरा के मसूरी? बियाह नहीं होइत रहे से केना केना कऽ के नीक होते ओहि दाँत वाली के मगजरौनी के जे हमरा बेटा के कहि एहन से देलियै, बियाह करा कहि देलक। देलियै। नहीं चलो ना, ए जो ओकरा अथी में नहीं पड़ो। दाँत में कीड़ा फैल जाता है ई मगजरौनी धोचिया के। बियाह करावे के रहे तेने नटिनिया से करा देलक हमरा बेटा के पुतहु छै। बियाह। ये ये एक तऽ बेटा के कतौ पूछै नहि छलौ आ नंगटिनिया। बेटा के नहि पूछै छलै? अरे, ओ तऽ हमर तकदीर जोड़ल छलै जो ओकरा कहला पर बात मानि लेलियै। अच्छा। बुझतियै जे एते नटीन छै, एते बदमाश छै, ए फेरल मौगी छै, तऽ एकरा से ये झगड़ा किया कर जी? छोड़ू ना ये। ए, पैर। ये ये झगड़ा नहीं करू ना, बाप रे बाप, ना मांगला। बाबूजी, बाप रे, उठथिन सरिया, उठथिन, उठथिन ना, बाप रे। जा, बाबू के की भेलै? गिर गेलखिन। बाबू। बुझाइ छै कमजोरी भऽ गेलन बाबू के। बाबू, तोरा कहै छै काम काज नहि करै लए। ला ला ला, काम काज नहि करै ला। एक हमारा तो दोसर दुलारू। जा, बाबू आर के की भेलै ये? हमरा की पता, माय कतौ दिन से केकरा दिन के गारि दैत एलखिन घरे, बुझलियै? हाँ। हाँ, ओहे पर माय बाबू दुनूमे झगड़ा भऽ गेलै तऽ माय ठेल देलखिन ने बाबूके, तऽ बाबू गिर गेलखिन। अहाँके कहै छी ताकत एकर दुनू शीशी आनि दियौ तहन ने दै एकर छी। दुनू के तऽ कामे ई है, दुनू हट घड़ी लड़िते रहै है। खैर छोड़ू, खाना बनेने छी कि नहि? हाँ, बनेने छी। सच्चे? चलू तऽ अपना हाथ से खिया देब। अच्छा। हाँ। चलू। चलू। जाइ छियै खेत देख लऽ, कते दिन खाली कनि देखाबै। उठबै न, हैं? किया? चलि गेल होतै। आई ओतऽ जाइ छलियै। की भेलन, कोने छथिन, कथी लए? कोन एहन दुश्मनी रहे हमरा से से कहू ने। ना हमर गोतिया छी ने दया छी ने जमीन जथा के झगड़ा रहे, ने घर घरानी के झगड़ा रहे, ता कोन जन्म के बदला लेली हमरा से से कहू ने। अरे की भेल? एकटा हमर बेटा, हाँ? हम 2 साल बादे हम बेटा के बियाह करतियै, हम जनैत रही कि एहन नटीन अहाँके बहिन दिया तऽ बियाह करना जरूरी है। हाँ? सास ससुर के लोग पैर छुए छै सुबह शाम उठ के, से हमरा बुढ़वा के आ हमरा साथ गधा के मार मारैया अहाँके बहिन दी। कोन कहियो दुश्मनी रहे से धाने चलवा के कहियो कोनो अदला के नहीं अरे चलो। देखे दिन हमरा कहने छलखिन से पहिले कहत ना, ओकरा सब की नाम कहू, बता देथिन ना। इंसान के जब बर्दाश्त नहीं होइ छै ना तकरा बादे उ जाइ छै मुँह खोलऽ ककरो लग। हम एते दिन हम पुतोहे मानलियै ओकरा, अपना बेटा के पुतोह के इज्जत झाँपी ला करी कि आब सुधर जतै तब सुधर जतै, लेकिन सुधरा वाला नहीं छी अहाँके बहिन दी। एक बुढ़बा के उठा उठा बजा रहे छी, हाँ? लाठी भसतै सासु पर कोनो पुतोह, कहू ने एहन बहिन अहाँके अरे संस्कार कुमार देने में है। सुनत पहिले, कुमार में तऽ उ नहि किछु करै छलै, माय छलै, बाप छलै, बहिन छलै, भाय छलै, सब ओकरा यहाँ छलै। से पहिले कहत तऽ नहि छलै ओ अकेले। जब हमर बेटा अंगना में आबैया तऽ हमरा बुढ़बा के जा के दुलार करऽ लगैया। अहाँके सब बुझल छै करिया, अहाँके सब बुझल छै। हमरा केना बोलो कतौ भेलै हन? देखियौ। से पहिले कहथुन ने, हमरा सामने में तऽ नहि मारि केलकै हन हमरा। आदमी के स्वभाव नहीं बदलै छै जल्दी। हमरा हमहूँ एते टा भेलहुँ नहीं बदलै छै। अहाँके बुझल छल हमरा कपार में के धऽ देलहुँ। अरे देखथुन काका, एते दिन तऽ उ नहि किछु केलकै तऽ हम केना बुझियै से पहिले कहू। बियाह शादी में ना कहीं में झूठ बाजल जाइ छै, एते एते झूठ नहीं बाजल जाइ अरे छै। झूठ केना बजलियै से जब पहिले कहू। नतिनिया रहे अहाँके बहिन दी तऽ बियाह नहीं कराबे के चाही। जब बुझली कि हमरा एकेटा बेटा यऽ, आगाँ पीछे न हमरा बेटा। अरे तऽ एगो एहनो होइ छै कनिया के सौरी बच्चा के आ कोबरा कनिया के जेहने बना के रखथिन उ तेहने की रहतै। अब ते हम लाठी भाजा लगलियै कि ओकरा कहै छै जे लोहिया फेंक के मारऽ लगलियै, की कलियै हम? अरे तऽ माय के सवा नहि महीना मारलकै, बाद बाप के नहि मारलकै, भाय बहिन के नहि मारलकै, हिनका सब नहि, के नहि। आबिके लाठी भाजै छै। एकर मतलब ई तऽ छै झूठ जे- बाजै छै, हैं? गलत बात छै, बुझलियै? गलत बात छै, हम अब्बा उड़ा रहल छै। गलत बात बात कहबै छै। एना कहू ने, आ माथा हमर गरमाया, एना कहू कि जेहन नटिनिया अहाँ छी गाँव घिनेले, तेहने अहाँके बहिन दी घिनाबै से लागल है। हाँ? हिनका से बेसी नटिनिया तू तऽ एहन नटिन है, एहन नटिन है जे अपन खून खानदान के सुनार कऽ देने। हम किया रहल? लाज होबाक आज चाही। अहाँ सबके चिन्हारे नहीं चाहत। मुसहर के बाजल करत, हम तू एगो बात समय के बात छी। लाज होबाक चाही। ककरो गला में सुन ले, चेतावनी देबै यौआ। बहिन दी के रहा छै छोटला बेटा भान, तऽ नीक जकाँ रहतौ। बेटा मटिया तेल, मटिया तेल से दारू भागै छै। छिछिया। हमहूँ साउस से खेलना अरे बेटा, चलू। बेशरम बेशरम से कते मुँह लगबै छी। चलू बेशरम से कते मुँह लगबै छी। तू छही के बेशरम रह। ई तऽ अपने रानी मुंडी है। ई तऽ अपना उठे तू। मना केने छलहुँ। एकर औजात पर नहि जाउ। चलू चलू चलू, कथी गिरल लोक के कथी मुँह लगबै छी? लाज होबाक चाही अहाँके। है, मुँह को संभाल के बात कर, मुँह संभाल के बात कर। मुँह में के हुराइ देबौ, मुँह में के हुराइ देबौ। श्याम बताओ जेना अपना साके खा गेली रे। तोरा कहने चलि जेबै बे, तोरा कहने चलि जेबै, तोरा कहने। ए, कौआ सर अपने बेंग मारै छै। हाँ, कौआ सर अपने बेंग मारै छै। अरे पैखाना पर ठोका मारबी ना गई। पैखाना पर ठोका मारबी तऽ अपने पापो बे, महिला पर ठोका मारबी अपने पापो। छोड़ दे, चल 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 चल। ठीक है, नाम जाइ छी। कतऽ जाइ? दलान पर जाइ छी बैसै लए। तुरन्ते अंगना आबै। छै तुरंते भागै लए तैयार रहै छै। अरे की भऽ गेलै तऽ ठीक भौजी? है, हाँ। बाप रे, गोर लगै छियै भौजी ये। घर में ना बात करे आदमी। की कहै छी, दुनू आदमी के तते प्रेम है जेकरा बिना हम नहि रहै छी, हमरा बिना ई नहि रहै है। नहि, आ हेबे के चाही, पति पत्नी में दुनू के प्रेम होय के चाही। होइके चाही। देखियौ ने दीदी, भागल जाइ छै, एक तगना में नहि आयत कखनो, आयत तऽ बस खायत आ भागत। ठीक है, ठीक चलै है, छी, फेर आयब। ठीक छै, जल्दी आयब। बैठू ने दीदी। रहै दियौ ने, खाइ आयल छै घूमते घूमते। अच्छा, की हैत, कोनो सब दिन आबै छी, बैठू। बोलू, ठीक छियै ने? ठीक छी, छथिन ने ठीक? हँ, हम तऽ ठीक रहै बाप रे, की रहबै ठीक, देखै नहि छथिन असगरे रहै छै, अङ्गनामे काम करैत करैत तबाह भऽ जाइ छी। हम के है घरमे, हम भी तऽ अकेले छियै, भाइयोमे अकेले है, ननदो नहि है, शादी भऽ गेलै से चलि गेलै। अहाँ तऽ बुझबे करै छियै, मन नहि लगै छलै घरमे बैठल, तऽ कहलियै जाइ तऽ छै। किया नहि चलि आबै छथिन? हमहूँ तऽ असगरे रहै छी, बैठल रहै छियै, तऽ कनी काल दुनू गोतनी बतिया अपने चलि गेलै बाहर तऽ आरो नहि मन लगै, आ फोन नहि लगैत रहै तऽ आरो हमरा गुस्सा चढ़ैत रहै। की करब, काम काज चलि जाइ छै। नहि, बाहर चलि गेलखिन, कब जाइ छै बाहर, 6 महीना साल भरके बाद फेर आयल। तऽ की करथिन? देखथिन दीदी, कमेबो नहि करतै तऽ फेर केना घर चलतै? सब ने देखऽ पड़ै छै लोकके। माय रहै छै तऽ अपना घर रहबे नहि करै, बाद फेर चलि जाइ हइ, अकेले मोने नहि रहै छै, अकेले जाइ छै कनिया। हिनकर आरके सास कते मानै छै। हम सास तऽ बड़ नीक छै, हेबे करै छै, मोहन भगवान सबके दैके सबके चाही। अहाँके सास की नहि माने अहाँके? अहाँके नहि दीदी, सास हमरो बड्ड मानैया। तऽ अहाँके सास तऽ आर माने है। हँ, हमरो दीदी, हमहूँ बड्ड मानै छी अपना सासके। माने के चाही कि दुनू हाथे ताली बजे। अहाँके बेटी माने तऽ हम माय नहि मानबै? तऽ देखथिन दीदी, ओ माय तऽ छुटि गेलै, आब इहे माय ने माय भेलै, तऽ मानबै नहि? आ एगो बेटा पुतहु छियै तऽ हम नहि सुख दुखमे रहबै तऽ के दोसर कोइ रहतै? काल्हिके दिन अगल बगलके लोक सुनतै तऽ ओ तऽ हमरे ओलहन देतै की? हँ, सही कहै। ताहि दुआरे हम बड्ड मानै छी अपना साउसके, तऽ सुतै लए जैतै तऽ तेल लगा लगा मालिश कऽ दै छियै। हँ, तेल लगा दे। हँ। हम ससुरो तऽ जातो वाला जाइ छै तऽ कहतै हमरा से नहि जतायब। हमर तऽ दुनू जतबा देहमे जाना तऽ हमरा कथी जात। हमर ससुर काल्हि खुना रातिमे कहरै छलै तऽ भिनसरे उठलियै हन तक लगा लगा कऽ मालिश कऽ देलियै दुनूके, साउसोके ससुर। हमर सास ससुर नहि कहै छै देह उहाँ जाते ला, खाना उना बना देली, कपड़ा लत्ता खींच देली, वही बहुत कहि कहि देली। नहि करबा। कहाँ गेलखिन चाची? कतहु गेल हेथिन, कतहु बतिया खा लै छथिन ओ अपन भरि टोला टपरा घूमल फिरै छथिन। की करबै, काम करिया? की रहै? हँ, घर ओहे काम बेहतर। हँ, बेटी पुतहु आबै छै तऽ हम अपने कॉलेज के राज छोड़ि हो जाइ देथिन। छै हमरा सबके, की हमरा सबके करे पड़े घर दिन भरि सुत उठा कर। की कर, देखियौ, सासो माय तऽ उम्मीद करे रहै छै ने बेटी पुतहु पर। देखिए, हम अपन ननदके फोनो करलियै कि आउ दाइ, मोनो नहि लगे है, 10 दिन रहू। ठीक छै, तऽ कनि हम जाइ छी घर। बैठथिन ने कने। आ हमर सास हल्ला करे लगतै, देखै छियै, कोइ कहीं नहि जाइ छै, ओहो नहि छै लगनामे तऽ चलि अयली। ठीक छै दीदी, तऽ अयथिन। हँ, ठीक छै। हम जाइ छी काज आर सब करे लए, कनि कऽ लै छी। मोन हफऽ लागल केना दू। अहाँ तऽ गेलियै झगड़ा करऽ ओकरा से, लाठा लाठी करतियै, जते मन भेलियै पढ़बै। हम एले तऽ आराम करे, दुनू एतऽ पर बैसल है। बाबू, की भेला? माथा पर हाथ दऽ के झगै छै माय, की भेला माय गे? माथा पर हाथ नहीं दिया तो की तो गर्दने पर हाथ दो न दे, दे दे गर्दन पर हाथ। केहन बात तू बजै छ बाबू? तू हमर बाबू भेले, ओ हमर माय भेले। रह दे, कहऽ के चीज छै। कहै के चीज मतलब बुझलियो ने बात के। अरे मुंह पर छेला। एकरे कहल जाइ छै कि मुँह धऽ के केकरो धर कटै छै लोक। मौगी से तऽ सब कर्म करवा दै छै आ बेटा के फर्ज निभाबै छै, मुँह मुँह एरबै छै बाप पतारी के। कनिया सिखबै कोन इज्जत बाँचल छौ? मौगी हमर दबा दुनू मीटिंग कर ले छै कि हम बाबू माय के फुसला फुसला के चिचकार चिचकार के रखब, आ तू की करिए जे दुनू के खूब मारिए, सात कधा के मार मारिए, बेइज्जत करिए। ई तू की बजै छ? और की बजै छी? जुबान हम संभाल जानै के। छलियै तैं एते दिन से झेलै छलियै, दुनू प्राणी नहि कहै छलियै, ओ मरदा तोरा झेलै छलियै लेकिन नहि कहै छलियै, ओ आइ बर्दाश्त से खाली कर। हम नहीं बर्दाश्त होइए। तू पागल छ कि तोर दिमाग खराब हो गेल? अरे हमर हमरा कनिया दुनू के तोरा दुनू के दिमाग माता पिता गारि देता, बात कहता हाँ? दिमाग हमरा एहन खराब। बहुत तऽ भगवान सबके दे। झूठ फूस के कलंक ने जोड़ हमरा कनिया के। बौआ रे, गोर लगै छियौ, कलंक दै छियौ ने तऽ जो। हमरे सबसे गलती भऽ गेलो जे हम तोरा सच बात कहलियौ बेटा। सच बात तू कथी कहबह आज तक कहियो मुंह उठा के तो असल से मुंह नहीं लगेल का नहीं, नहीं। आ तू तो मारे पीटे गाली लेकिन दे तो बात कहियो ने मुंह उठा के गप केलको लेकिन लाते लाते मारल को ओहि दिन कौशल नहीं चलियो कलिया तोहर लाठी लऽ कऽ मारल को। खबरदार झूठ ने बने बोला हाँ रे झूठो झूठ के बाजै सीमा छी होय हम एकर। सब। हम नहीं दुनू कहियो। प्राणी झूठ तू बाजै देखन छी। करके नहीं बोला कहियो। तो बतिया नहीं सकै छ अपना पत्नी के नहीं बारे में कहियो केना करि नहीं सकत है कहियो नहीं किया कहियो कहबै? जब बेटे कुपात्र भऽ जेतै तऽ कहबै ककरा ऐसे तऽ नीक है जे घर दुआर छोड़ि कऽ हमही दुनू प्राणी तोरा ना दोसर के घर के देखाव से लग गेले हन अपना घर में झगड़ा नहीं ना हो दोसर के जे बेटा पुतोह मरे है माय बाप के तो तोरा देखाव से तो तू सबका नाटक करे लगल अच्छा, भऽ गेलौ रे बौआ, गलती भऽ भऽ गेलौ। गेलौ। हम पैर पकड़ै छी पैर हमर कथी ला पकड़ब? गलती भऽ- पैर कथी ला नहीं पकड़ब बाजू हमर? नहीं बुझऽ वाला छै हम जँ किया अपने खून नहि संग मे तो ओ तऽ पर घर से आयल छै ओकरा कथी कहबै अहाँ? जाय दियौ। ए, छोड़ि दियौ बर्दाश्त हैत तऽ ठीक छै नहि तऽ कतहु निकलि जायब आ नहि तऽ दुनू प्राणी मरि जायब हो बाबू तू कैला एहन एहन भाषा बोलै छ फालतू के हमरा सामने में आइ तक तोरा कुछो कहलका दुनू के आँखि तोरा खुलतो बौआ सामने में नहीं कहलकौ हन त विश्वास नहीं छौ तोरा आँखि लेकिन खुलतो तोरा पाछा में कहियो ना मैं बाबू नहीं कहलकौ राते खुर कहलकौ लेकिन जे आँखि खुलतो तहिया भऽ सकै छै कि कहीं माय बाप नहि रहौ संगमे पागल छै एहन बात नहीं बजा बाबू एहन बात नहीं बजा हम नहीं बर्दाश्त होइया बेटा रे या ओकरा विश्वास नहीं हो त यहाँ चुपू ना कने किया छी जा दियौ जे लिखल छै से भोगै छी जो बाबू जो जो किछो नहि भेलैया बाबू चुप हम चुप दुनू आदमी ठीक छी जो सिखेने पढ़ेने छी ओकरा सामने में नहीं गौतम किछु कहै छै जे ई भइए नहि सकै छै जे हमर मौगी तोरा मारतऽ एते इज्जत करै छै सेवा करै छै हम एते दिन से बुड़बक छलियै कहि नहि सकै छलियै छौड़ाके लेकिन किया कहियै हम जनै छलियै ओकरा विश्वासे नहि हो कि हमर कनिया एहन कऽ सकैए की करबह एहि घरमे रहि कऽ सब दिन मारि खेबह किछु दिन आओर देखै छियै तकरा बाद नहि होतै जहर माहुर खा लेब दुनू प्राणी मरि जेबह तऽ लोको हँसतह नहि होइ छै चल कोनो आश्रम ताश्रममे रहि जायब ओहिठाम साधु संत सब रहै छी सेवा करब ओहिठाम जिंदगी काटि लेब किछु दिन आओर देखू ने तकरा बाद निकलके तऽ की जीते देखब छी घर कते दिन देखब जहिया मारि देत तहिया देखबह कहियो छोड़ा नहि रहतै दुनू आदमी के जहर खिया देतै या चोटी चापि कऽ मारि देतै तखन की मरही के करबै छी तऽ एते मरऽ से डरब आँ मौत आयत तऽ कतहु आके मरही पड़त तऽ जाने मार खुआ दऽ ओकरो हमरो सबके दुनिया से मुक्ति भेटत चल। चलू दूरे पर चल शनिचरी हाँ बाहर निकल कथी कर खुश रह कथी करे छला घर में घुसिया कऽ बैसू कथी से खाना कपार बैसू हम की भेलो किया पिताल छी मौसी पिताल छी हम तू ओहि बुढ़िया के मारै छी गरियाबै छी नहि बुढ़वा के लाठी लऽ कऽ जाइ छी हुरा ठेले बजारै छी उठा उठा कऽ से पहिले कहता हम रास्ता दने आबै छली से हमरा एकटा इज्जत नहि रखलकै है जेहने अपने रंडी छे तेहने तोहर बहिंदी रंडी हौ नहि मांग उजाड़ि गेलौ कोइ खुजाड़ि गेलौ ई हेतौ ऊ हेतौ गारि शराप दऽ कऽ हमरा तोड़ के नहि आ लड़ि कऽ हमरा की नहि केलक ओतऽ तू किया नहि करै छी किया हमर नाक कटबै छै एहिठिन देखी मौसी हम नहि किछु कहलियै अङ्गना बाहरै छलियै तब ओने से अयलै ने तऽ गारि दिअ लगलै हमरा कहै कि भरि दिन अङ्गनामे ठुसकुन मारि कऽ बैठल रहैया आ काज नहि उदौ करैया जखन जखन हमरा देखैया तखन तखन देखौअल काम करैया से तू से देखौअल काम करमे हमरा घरमे ओहि पर हम कहि देलियै कि जे इहे चालि पर तोरा बेटाके नहि बियाह होइ छलौ हमरा तू टिकली पर नचेने छी ओहि लए मारलक कि हमरे दुनू बुढ़बा बुढ़िया मिलके तऽ हम धकेल देलियै तू ही कह मौसी अपन जान बचबै लए कोइ भी ने कुछ करि सकै छै ओ तऽ हेबे करे लेकिन से नहि हमरा कहलकै हन जे हमहूँ मारलियै हन बुझलिही अच्छा ई कह मौसी तो जे आइ तक हम नैहरमे केकरो से भरि मुँह बातो नहि करियन एकरा हम केना मारबो अरे वएह बात ने हम कहलियै हन जे नहि भाय बहिन से कहियो लड़ाइ केलकै नहि माय बापके किछु कहलकै नहि हमरा सबके किछु कहल अहाँके आबि कऽ उठा उठा कऽ बजारै है एहिठिन हमरा कहैया जेहने तू अपने रंडी छह तेहने तोहर बहिन भी रंडी छौ एना भरि गाम अपने नाचल फिरै छै तहिना उ नाचै छौ कोन जनम के दुश्मनी छलौ हमरा। जब बेटा के बियाह नहि भेल रहै तबे 50 बेर हमरा दरवाजा पर जाय जे बियाह करा दिअ, बियाह करा दिअ, कतौ नहि बियाह होइए, बेटा कुमार ठेला पड़ल यऽ। आ जखन बियाह करा देलियै तब अखन ओ हम खोसर सुनै छी संदेश। ओहे होइ छै ने मौसी, अपना गलतीके कोइ नहि देखै छै बुझली, लेकिन दोसरके सामने वालाके गलती देखाइ छै। अब मिल गेलै ने घरमे पुतहु आबि गेलै ने, तब ओकर मनोबल बढ़ल छै, बुझै छै कि फेर भगा देबै तऽ फेर जन हमरा बेटाके भऽ जायत। हमे भगबे कि जाके घर से तू बियाह कर ने उड़ाड़ के अन्न छु जे भाग जेबा तू, से हम पहिले रहबे कह। नहि करबै। हमरा कहिए माँ हमरा मायके फोन करके हमरा लऽ जेतै बिदागरी करा के, हम काल्हि रहबै ने, हम रहबै ने, हम ककरो किछु कहबै उल्टले सब मिलके हमरा मारिओ लै छै। हम आइ तक अपना से के कोनो बातो नहि कहै छियै जे तोहर माय बाप हमरा साथे एना एना करै छै। ओतबे नहि, सुन ऊपर बा। हमरा लग नहि आबैत रहै छै, हमरा साथे गलत गलत कान बात नहि कहैत तू रहै छै। बुझली बेटी, कान नहि, तोहर आंसू बहनाइ हमरा नहि बर्दाश्त होत बुझली। बेटी जकाँ सब दिन मानलियो तहन आनलियो एहि गाम में जे एक जगह रहब, लोक अपन कर कुटुम्ब रहै छै तऽ कते मदद होइ छै। एहि बड़ भेल बीमारी भेल दुनिया जहान भेल आ एक रति फोने करबो, ककरो दिया समाद भेजबो तऽ जेबे, ताहि दुआरे ने तोरा एहिठिन बियाह करेलियो से पहिले मौसी कह। हम कहियो ककरो से ने लड़ाई करै छी ने झगड़ा, तू तऽ हमरा जानै छी बचपन से ने। हाँ, हम तऽ जानै छियै। हमरा अकलंग लगबै छै, लेकिन तू तऽ हमरा बचपन से जानै छी जे हम केहन छी नहि छी। तऽ हम कहाँ विश्वास केलियै? एते तक कहै हौ जे की कहै छै जहर खिया कऽ मारि देबो, तऽ हम कहलियै हन जो जखन पुलिस के डंडा खिएबो तब तू बुझिए केहन होइ छै, से जबरदस्ती छौ जे तू मारबही आ गरियबही। सुनली ही कल कोनो तरह जे जहर खिया के मारि देबै? हाँ। ओ नहि करैत रहै छै हमरा घर पर आबि कऽ बुझली। और तम तऽ तू ही कह जे उ तीन गो कौआ में एगो कौआ कतऽ जीततै, आ ऊपर से जाइ छै हमर बदनामी करले सौंसे गाँव में। जहिया ने ओ चाहै छौ कि जे कहुना कऽ भागि जाए, से भागिहे नहि, से कहि देलियै हन। आ गिरथान भऽ कऽ घरमे राख, कुछ हो तऽ तू हमरा बजबिहे। ठीक छै मौसी। हम मुखिया सरपंच के बजा के एकरा साइन करवा देबै केहन होइ छै से। कथी छियै जबरदस्ती आ कान खींच नहि। हम जाइ छी, ठीक छै, काज छै अंगना में। मौसाजी नहि छौ से तऽ तू बुझिते छी कि ने, तऽ बिना मर्द के मौगी बुझै छै जे छै। कोई बात नहीं, तू चिंता नहीं करिए मौसी जी, जाइ छियौ हम। ठीक छै, हमरा कुछ होत तऽ तोरा हम फोन करबो। हाँ, करिया हमरा फोन। ठीक छै। अच्छा ते बुढ़वा बुढ़िया तब तक पहुँच गेलै, ओकरा पता कहाँ छै जे केहन हम नागिन के पालि कऽ घर में रखने छियै। आ पहिले तू घरे तकर बाद तू देखिए हैं जे नगिनिया डांस केहन नाच होइ छै से। मुँह देखै छी लटकल। की कहिया काका? हाँ। पता नहीं, हमरा कनिया पर तऽ विश्वास नहीं होइ है, लेकिन तैयो हमर माय बाबू कहै कि एना एना बात, हमरा मारै है, पीटै है, गारि दै है। आइ तक कहियो हम अपना आँखि से देखलिए हन आ नहि कान से तहन सुनलिए। तऽ झूठे बाजै छी ने। ओहि तऽ केना विश्वास करिए, हमरा से नहि समझमे आबै। आ माय बाबू हमरा कनि कनिके कहलकै हन, हमरा टेंशन भऽ रहल है, पता नहीं बात सही है कि झूठ है। तहन तऽ मुँहा मुँही करबऽ पड़तै। तऽ उहे बात है ने, जाइ छियै अखन घर, बुझल लेट भऽ गेल बहुत देर घर से निकललिए। ठीक है, जाइ छियै की। चलू ने, हमरा तऽ डरो होइए। ठीक। खाना खा लेब आ बाड़िएमे जाकऽ बैसब। बेटे नहि बुझैए हमरा। की करबै? ककरा कहबै? मंगियौ ने। कनिया, खाना भऽ गेल? कनि दुनू आदमी ला खाना लगा दे, भूख लागि गेल अछि। खाना खाना तऽ दालि भात तरुआ तर के धेलियै हन। आ तरुआ दुनू तरल हँ। प्राणी के आ एक साथ में खिएबो, आ एहन खाना खिएबो बुढ़ौरा आ बुढ़ौरी जे जिंदगी भर याद रखबी तू दुनू प्राणी। की बजै छी? गे नलबिदरी, अरे तऽ तू एना खड़ा छी कि जेना लागै छौ कि जे तोरा घर देखी अयलौ हन। आ आ तू हमरा मौसी से लड़ली हन? आ तू हमरा मौसी के गरिया कैली हन? आ जे बियाह शादी करब छै ओकरा ओकरा तऽ ओकरे पड़ै छै ने। अच्छा। बियाह उ करे नहि छै तऽ ओकरा कहबै। हाँ हाँ हाँ। ककरा किया कहबै? न किया न अतर गुलाब के तेल जखन गत्तर में पिछड़ै छौ दुनू प्राणी के, तऽ से कहै लए ककरो नहि जेबही जे हमर पुतहु एते हमरा सेवा करै छै। आ दू ठुनका जखन लगै छौ तऽ सौंसे दुनिया में ढिंढोरा पीटै छै दुनू। हाँ रुक, एहि दुनू के साथे इलाज हेतै। अरे रे, ई की करे? अरे, आ ई नीक नहि करै छी। मैं गए, कतऽ गेलै बेटा अखन? विश्वास नहि होइ छै। करै छी। चल बगीचा। चल। की की बिगाड़ने छियौ तो हम हमर तऽ करम जरल रहे ने हन्ने तोरा घर में कोई नहीं बियाह कनको बेटी बा। लेकिन हमर तकलीफ जरल रहे धोती के चाल में की बिगाड़ने छियौ तो आब कर देलू परानी नेसै ला जे आरो चिकन के खोरी छोड़ा के राखि दै छौ तकर बाद जे हमरा मौसी के कहला कि जे तोहर बेटी कोनो मन लग आ तू नेसै भाग रहै छै। चौक पर जाके पुतहु के बुराइ चौक ए, पर तऽ जेहने करबाक तेहने ने लोक कहतै आँय? के करै छियौ अगर एगो गलती पर तू हमरा पर्दा दऽ देबही तऽ हमहूँ बुझबै जे हम बुराइ केलियै तऽ हमर साउस ससुर नीक केलकै हमरा संग तऽ हमरा एहसास हेतै लेकिन दुनू मिलके ढिंढोरा ढिंढोरा पूरा गाँव मे पीटै छै ए, एकटा गलती कर अरे बाप रे ए, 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 एकटा गलती करतै तखन ने झाँपि देतै सब दिन तऽ सएह करै छै करबो करबो तोहर पुतहु छियौ जखनी घर में पुतहु अयलै तखनी सास ससुर अपना कुर्सी छोड़ि दू पुतहु ला आ नहि छोड़बी तऽ इएह गति हेतौ तू की बुझै छी हमरा साँइ के मुट्ठी में राखि कऽ तू जे मन तू से कहि देबही से कहि देबही के मुट्ठी में रे अरे बाप अरे बाप दुनू के पता नहीं छौ हम कोन नागिन छी कोन जे हमर डस लहा तऽ एको गो नहि बचै छै बुझलिही हम बिल पर नाचे वाली नागिन नहीं छियै हम जब बिल में से निकलै छियै ने तऽ बिना बिल के एकदम से फेप फेप जोड़ैत रहै छी समझ गेली तो हमरा सएह के नजर में गिरबा चाहै छी जे तोहर बौए एहन छौ देखी कहियो ना तोरा तऽ नीक जकाँ इलाज करबो तू हमरा मौसी के कहै हम छी कथी बिगाड़ दै छियै? आ तू एहन छिही तू छी घर के जहर का पुड़ियो गलती भऽ गेलै हमरे साहब माफ कऽ दिअ ओना नहि छुटतौ रुक न घर में रहते बस आ न बचते बस ले जब तक ई दुनू काले घर में रहते तब तक हमरा सर पर टांडव करते रहते खोल दिया हम सब चलि जायब कतहु हम कतहु चलि जेबै हँ। अगर तू कतौ जेबही ई गांव समाज के जे आदमी छै से हमरा दिया देतै कहते साउस ससुर के भगा देलकै लेकिन दुनू के जब फांसी पर उतारि देबो तऽ कहबै कोन खुदकुशी कर लेने हेतै बुझलिही? रख, रख। के पोता पोती रे छोड़ दे छोड़ देबो से पुतहु आने से पहिले से छोड़ दे हाँ? हमरा मौसी के निकल पूरा छोड़ अगे छोड़ दो गे। ए, छोड़ दिया रे ए, छोड़ दिया रे ए, नहीं मारू रे ए, नहीं मारू रे नहीं मारू रे बाबू बाबू तू ठीक छ हमरा संगली तोरा पर हमरा विश्वास नहि होइ छै बाबू में हमरा कहै छै हरा शंखनी लोग कहे कि काला आदमी रहे है तो ओकर दिल साफ होई लेकिन कनकिया के साथ साथ तोहर दिल एकदम काला भऽ गेल कहियो तोरा पर हम भरोसा नहीं केलियो विश्वास नहीं केलियो माय बाप हमरा कान कान के कहलक तऽ एकर बात नहीं हम पतियली आ तब जाके तू हमरा माय बाप के साथ ही सुलूक केलक। बाबू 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 तू ही मार दे अपना हाथ रे नहीं बाबू हम केले तोरा मारो बाबू हम तोरा केले मारो अब जिया के बात नहीं करे जरा बाबू तू कहला नहीं जी भाई हराम जाति नहीं जीते ये हराम जाति नहीं जीते निकल तू हमरा घर से निकल तू हमरा घर से हमर पैर नहीं पकड़ निकल तू हमरा घर से निकल नहीं बौआ तू अपन घर में रह अब हम ही सब चलि जाइ छियौ कतौ कतौ बुढ़ापा कटले चल पैर पकड़े छी। चल हमरा माफ कर दू, हम पैर पकड़े छी अहाँ सबके। नहीं, आइ फेर एना करबो, काल्हि फेर मारबो। नहीं मारबै बाबू, बाबू नहीं मारबै। सुनू ने, एक बेर ककरो माफ कऽ देबे के छै। बाबू, हम की करिए कहू ना? ए छोड़लो नहीं जाइए, भागलो नहीं जाइए, की करिए ई कहू ना, की करिए? हम आपसे एहन गलती नहीं करबै कहियो ना। हम अपना अहंकार में आबि कऽ हम एहन कदम उठा लेलियै। हम सोचलियै हिनकर बेटा के बियाह नहीं होइ छलै, एहि घर में हमर डाय चलते, हमर सब चीज चलते, लेकिन हमरा पास एते अकल नहीं छलै कि जेना साउस ससुर घर के देवता होइ छै, सब कुछ साउस ससुर होइ छै, साउस ससुर के साथ एहन सलूक नहीं करवा के चाही। बाबू, माफ कर देथिन माँ। कहियो एकरा हम पुतोह नहि बुझलियै, बेटी जकाँ मानलियै। अरे सबटा तऽ एकरे दुनू के छै ने। अरे दिमाग रहते तऽ एहन हेते करती काय? हाँ? बुद्धि रहते तऽ रहते दोसर हम जब नहीं कहै छलियौ बेटा किछो जे दुनू के बीच में झगड़ा हेतौ, हम तोरा बर्दाश्त कथी माफ केने करबो? चलो, जेकरा बर्दाश्त। साथ तू गलती केलही तकरा से तू माफी मांग। बाबू, माफ कर दो। घर छोड़ कऽ सब कतौ नहीं जा। हम के बाद हम एहन कदम नहीं उठेबै। एक मौका देथिन हमरा सुधरै के। माफ कर दियौ। ठीक छै, माफ कर दियौ, लेकिन एहिके बाद इहे कहे माय बाप गंगा होए गंगा। बाल बच्चा केतबो गलती कऽ ले, केतबो कुछ कऽ ले, उ सब घटोर जाइ है। सही कहै छी अहाँ, लेकिन हमरा एहन काम नहीं करबाके चाही, एहन ताल्लुक सास ससुर के साथ नहीं करबाके चाही। हम सोचलिए हम असगरे। बौआ, एकरो गलती नहि छै। जेकरा बियाह करेलकै घर में वो कान चढ़ेने छै। ओकरा चैता दाई तोरा मौसी के दोबारा अगर एकरा में टपलो तो ओकरो हम डंटा से टांग में तोड़ देलू, तो हमरो नाम नहीं कह देलू। ओकरा से बात बंद केनाइ बंद कर, बातचीत केनाइ बंद कर। मौसी आ मौसा फरिया छियै अपना गाँव में, यहाँ पर मौसा मौसी नहीं फर छै। चल अंदर चल।